हमसब अभी छी मधुबनी से अहाँ के समिया ढलान पर जे रास्ता जाइए स्टेट हाईवे रामपट्टी होइत ओहिठाम अभी हम सब बलनी मेहत में छी और अपने देख सकै छियै कि गाँव के जे मेन रोड छै पर लोग कते पानी में जा रहल छै और अभी रोड पर स्टेट हाईवे पर ई रेत चल रहल अछि और अभी पानी एने शुरू भेल या किछु देर पहले से एतऽ और एहिठाम रोड के तरफ के पानी जा रहल अछि और जते घर छै सब डूबि गेल छै। स्कूल छै, स्कूल में पानी घुस गेल छै और जतऽ तक अपने के नजर जायत और हम सब एलहुँ निरीक्षण के लेल बहुत एहन घर छै जे डूबि गेल छै बिल्कुल अंदर गाँव सब में ओतुका लोग सबके बाहर निकालल जा रहल अछि और लगातार पानी बढ़ि रहल अछि। दबाव जे पिपरा घाट जयनगर से जे पानी आबि रहल छै बांध पर वहाँ देख सकै छी हमर पानी चलि मेन रोड पर देख सकै छी अहाँ जे पानी के रेत चलि रहल छै। काल रात्रि में 12 बजे करीब नरुआर गाम में जे से झंझारपुर के पास अछि गाम ओतऽ छहर टूट गेल कमला बांधक जकर भयानक जे से दृश्य अछि देख रहल छी अहाँ। देखियो जे लोग सब केना अपन जाल माल के संगे अपनो जे से छत पर पक्का मकान पर जे से रहि के जान बचावक प्रयास कर रहल छथि। तहिना नहीं देखियो कते मकानो अहाँ के गिर गेल। बड़ा दुखद अछि एहन दृश्य देख के हमरा बड़ दुख भऽ रहल अछि जे केहन स्थिति उत्पन्न भए गेल हन। अखन तक पानी कम होय के कोनो आसे नहीं देख रहल छी दूर दूर तक। एगो ओतऽ चलि गेल बच्चा।